विधायक जी, अहाँ पहिल बेर एलियै कलुआही ब्लॉकमे, अहाँ की कहऽ चाहै छी जीतके लेल? सबसँ बेसी कलुआहीके सब अपन भाजपा कार्यकर्ता, सब समर्थक, आ ओहूसँ बेसी जे मतदाता छथि एन डी ए के, तकरा सबके प्रति हम कृतज्ञता ज्ञापित करै छियनि कि ओ दिन राति लागि कऽ हमरा एहिठामसँ लीड करेला। ठीक ठाक लीड छै, से बढ़िआँ लीड करेला कलुआहीसँ। कलुआही प्रखंडके बारेमे जे बाहर हवा दैत रहै लोकसभ जे एहि बेर कलुआहीसँ हारि कऽ अता, से कलुआहीके जनता हमरा जिता कऽ पठेलक, तऽ कांग्रेसके मुँह पर भारी तमाचा मारलकै कलुआहीके। ताहि लए हम आभार भी व्यक्त करै छी आओर धन्यवाद। बेनीपट्टी क्षेत्रमे जे अहाँ सब घुमलियै तऽ क्षेत्रके बहुत सारा प्रॉब्लम छै, तऽ ओकर की हाल हेतै निकल? नहि, प्रॉब्लम हम तऽ 15 सालसँ एहि क्षेत्रमे लागल छियै। 2 बेर एम एल ए रहलियै, 1 बेर एम एल सी रहलियै, एहि बेर तेसर बेर एम एल ए छी। हमरा हर प्रॉब्लमके बारेमे जानकारी अइ आओर प्रॉब्लमके समाधानो बहुत भेलैए। जे बाँकी छै ताहि लए ने जनता हमरा जीतेलकैए, ओ करबै, ओ कयल जेतै। सब कार्यकर्ताके सहयोगसँ ओ काज सबके आगाँ बढ़ेबै। मंत्री जब परिषद भेलै, गठन भेलै, तऽ ओहिमे चांस छै जे अहूँके चांस हेतै? नहि नहि, ओ मंत्री तंत्री लए हमर तऽ हमर अपन क्षेत्र हमरा एम एल ए बना देलकै, वएह बहुत छै। बाँकी काज पार्टीके छियै। पार्टी हमरा बनेतै तैयो आ नहि बनेतै तैयो पार्टीके निष्ठावान सिपाही छियै हम। हम ओकरा पाछाँ खड़ा रहबै। एहि पार्टीके तऽ हम ततेक कृतज्ञ छियै, ई कम रिकॉर्ड छै बिहारमे जे आदमी हम 15मे हारि गेल रहै तकरा 16मे ई पार्टी एम एल सी बना देलकै आ 17मे मिनिस्टर बना देलकै कैबिनेट पी एच डी सन विभागके। तैँ पार्टीसँ हमरा पार्टीमे मांगल नहि जाइ छै, अपन काज कयल जाइ छै। हम काज करै छियै। ई धन्यवाद एहि जनताके छियै आओर पार्टीके नेतृत्वके छै जे हमरा टिकट देलकै आ हमरा दऽ देलकै, जनता जिता देलकै। हमर काज खतम छै आ पार्टी जे काज लेतै हमरासँ ताहि लए हम तैयार छियै। कहतै एम एल ए भऽ कऽ रहल है तैयो हम तैयार। तऽ 5 सालमे की योजना सब छै क्षेत्रमे बेनीपट्टी? विस्तृत योजना छै, ओते विस्तारसँ बतबैके समय नहि छै, हम चुनावमे बतेने छियै। लेकिन जे भी विकास बाँकी छै आ से जे उम्मीद जनता लगेलकै हमरा पर, ओहि उम्मीदके पूरा करऽमे हम प्रयास। एगो छलै जे रेलवे कनेक्टिविटी जे आबऽके छलै, से कहाँ एलै एखन तक? देखिए, रेलवे मूल रूपसँ भारत सरकारके काज छै। तऽ केना हेतै? ओ बिहार सरकारके नहि छै। लेकिन एकटा कनेक्टिविटीके बात चलि रहल छै जे जयनगरसँ सीतामढ़ीके जोड़ैके। तऽ हम आब कोशिश करबै जे ओ हमरा क्षेत्रके टच करैत जाय। हालाँकि 2-2 टा एन एच, 3-3 टा एन एच हमरा क्षेत्रसँ गुजरलैए, तऽ नरेंद्र मोदीजीके बहुत कृपा छनि, तऽ ओ एहिबेर आश्वासन देलखिन हेँ आ गृह मंत्रीजी सेहो आश्वासन देलखिन हेँ। जे भी आश्वासन छै ताहिपर हमसभ काज करबै। आ एगो छलै मिथिलांचल क्षेत्रसँ विधायकके लेल आबऽके लेल एकोटा मंत्री नहि बनलै, से किया? नहि नहि, मिथिला अरुण शंकर प्रसाद एही मिथिलांचल से छथिन। एकेटा ना? एहिना होइ छै, पिछला बेर 4टा रहथिन, एहि बेर एकटा छथिन। कोनो बेर पिछला बेर कम रहै, एहि बेर एहि इलाकामे कम छै। लेकिन कम भेनाइ नहि भेनाइ कोनो बहुत महत्वपूर्ण नहि छै। ई सामूहिक नेतृत्वके सब पार्टी चलै छै, सरकार चलै छै। बीजेपी के जे भी मंत्री छथिन से हमर मंत्री छथि, जे डी यू के जे मंत्री छथिन से हमर मंत्री छथि। हमसब मिल कऽ मिथिला के, बिहार के विकास करबै। ई छलै तब बेनीपट्टी क्षेत्र के विधायक विनोद नारायण झा, अहाँ सब देख रहल।